मिथिलाञ्चलक महिला सब पहिने श्रृङ्गारक रूपमे गोदना गोदबैत छली जे परम्परा बहुत वर्ष धरि रहबो केलै। मुदा पछिला समयमे गौर गहना आ श्रृङ्गारके सामान सबमे आधुनिकता पैसलाके बादमे ई गोदना हरा गेलै। आब आबि कऽ युवा युवती सबमे टैटू खोपाबऽके एकटा होड़बाजिए चलल छै। टैटूके गोदनाके विकसित स्वरूप कहि सकै छियै। टैटू जे अखन खोपाबऽके जे परम्परा छै ओ युवा युवती सबमे विशेष देखल जा रहल छै। आओर टैटूके माध्यमसँ अपन प्रेमी वा प्रेमिकाके नाम विभिन्न अङ्ग पर लिखाओल करै छथि, ई दर्शाबऽ लेल जे अपना प्रेमी वा प्रेमिका प्रतिके अथाह प्रेम ओहिके माध्यमसँ दर्शाओल करै छथि। मुदा टीन एजमे खास कऽ कऽ जे ई किशोर किशोरी सबमे ई क्रेज देखल जा रहल छै, हुनका सबके ई नहि बुझल छनि जे टीन एजमे कयल प्रेम सफल हैत वा नहि, एकर कोनो गारंटी नहि। टीन एजमे कयल प्रेम विवाहमे परिणत हैत वा नहि, तेकर कोनो गारंटी नहि होइ छै। जखन वएह टैटू अपना मन मुताबिक छै, आकर्षित करऽवला छै तऽ नीक, यदि अपना मन मुताबिक नहि भेल तऽ ओकर गम्भीर असर सब भविष्यमे सेहो पड़ि सकै छै। इम्हर जे चर्चा करै छलहुँ जे टैटू जिनकर नाम खोपेने रहै छी हुनका सङ्गे यदि आगाँके सम्बन्ध बढ़ाबऽके प्रक्रिया नहि आगू बढ़ै छै तकर तकर बाद ब्रेकअप यदि जे भऽ जाइ छै तऽ ओहिके बादमे नया व्यक्ति सङ्ग सम्बन्धके शुरुआत करऽ पड़ै छै, या कही यदि प्रेमी वा प्रेमिका सङ्ग विवाह नहि भेल तऽ दोसर व्यक्ति सङ्ग जे विवाह होइ छै ओहिके बादमे ओ पुरान टैटू सम्बन्धमे दरार आनऽके काज सेहो कऽ सकै छै। किया तऽ आधुनिक टैटू जे छै से मिटौनाइ ओतेक आसान नहि होइ छै। सङ्गे ई जे सम्बन्धमे दरार पहुँचाबऽके काज तऽ टैटू करबे करै छै, स्वास्थ्यके लेल सेहो ओ गम्भीर समस्याके सृजना करै छै। टैटू खोपेलासँ हेपेटाइटिस बी, हेपेटाइटिस सी आ एच I V के संक्रमण होबऽके खतरा सेहो होइ छै। एहि बातके अखनके युवा युवती सबके ध्यानमे रखबाक चाही जे टैटूके की की खतरा सब छै। टैटू खोपेलाके बादमे छालामे संक्रमण सेहो भऽ सकैए या कही घाव सेहो भऽ सकैए। ई छाला रोग विशेषज्ञ सबके अनुसार टैटू मे जे टैटूके मिटोनाइयो ओतेक सहज नहि होइ छै। टैटू यदि मिटाबही पड़ैत अछि तऽ टैटू खोपाबऽ कालमे एकटा मशीनके प्रयोग कयल जाइ छै, जे मशीनके माध्यमसँ बारम्बार छाला भीतर सुइके प्रयोग कयल जाइ छै। ओ सुइ एक वा एकसँ अधिक संख्यामे सेहो भऽ सकैत अछि। मुदा जखन टैटू खोपाबऽ खोपौलाके बादमे यदि मिटाबऽके मन भेल तऽ टैटू मिटाबऽके ओतेक सहज प्रक्रिया नहि छै। यदि कारी वा लाल रङ्गके टैटू छै तऽ ओ सहज ओ किछु प्रक्रियाके बादमे मिटाओल जा सकैए, मुदा कलरफुल टैटू छै तऽ ओहिके गम्भीर परिणाम सेहो भऽ सकैत अछि। छाला रोग विशेषज्ञ सबके अनुसार छाला सेहो टैटूके जे असर जे छै से व्यक्तिके छाला पर सेहो डिपेंड करै छै। कोनो व्यक्तिके छाला सामान्य होइ छै आ किनको संवेदनशील किसिमके सेहो होइ छै। सामान्य प्रकृतिके जिनकर छाला छै हुनका टैटू खोपेलासँ ओतेक बेसी असर तऽ नहि करै छै। यदि संवेदनशील छाला जिनकर छनि हुनका सबमे छाला सम्बन्धी समस्या होबऽके सङ्गे घाव हैब, झुनझुन्नी लागब से जेहन समस्या सब सेहो भऽ सकैत छै। ओना टैटू कैरियरके लेल सेहो बहुत बेसी घातक साबित भऽ सकैए। अखन पछिला समयमे कतेक विद्यार्थी सबके सबसँ बढ़िआँ जे गन्तव्य स्थलके रूपमे देखल जा रहल छै जापान, टैटू गोदाओल व्यक्तिके जापान जाय पर प्रतिबंध लगाओल गेल छै। संगे कतेक नेपालसँ बहुतो युवा सब वैदेशिक रोजगारमे सेहो जाइ छथिन। यदि टैटू अहाँमे गोदाओल गेल अछि तऽ या खोपाओल गेल अछि तऽ दुबई, मलेशिया, सऊदी सहितक देशमे अहाँ नहि जा सकै छी। संगे नेपालमे सेहो नेपाली सेना वा नेपाल पुलिसके नौकरीमे सेहो अहाँ प्रवेश नहि कऽ सकै छी। टैटू यदि गोदौने छी तऽ ई नौकरी सबमे नहि जा सकै छी, एहि देश सबमे वैदेशिक रोजगारके लेल वा अध्ययनके लेल सेहो ओहि देश सबमे प्रवेश नहि कऽ सकै छी। ई भेल टैटूके विकृत रूप। पछिला समयमे जे टैटूके कारणसँ युवा सबमे जे क्रेज देखल जा रहल छै ओ जीवन भरिके लेल कखनो काल घातक सेहो साबित भऽ सकैए।